नहि भेलियै? या भऽ गेलै, अभी है। आना बेटिया। ले चल। केना एकरा बिना रहब? निकालू ना बौआ, अब कथी करबै? अब जाही पड़तै ने। अब की करबै बौआ, आब लेटो भऽ रहल छै, जाइ तऽ पड़तै। माइये ला जाइ छै ने, जो नहीं कोनो बा। तोरा मौसी के याद नहीं होतो ना? अरे दीदी, तू ओते कहने छै हमरा लागी, हमरा बेटा लागी, केना तोहर याद नहीं अयतै? तोरा हम सब दिन याद करबो। तू हमरा लागी जते कहने छै ना, हम कहियो नहीं बिसरबो। चुप निकाल, चल। देख बौआ, जेने हमरा लागी लवली छै तेहने तूहू छै। जते तू केलही लवली खातिर ने, शायद एगो बापो भऽ कऽ हम नहीं कह सकल। आ तोहर खातिर हमर घर में हमेशा दरवाजा खुला रहतू, तू कहियो आबि सकै छी बेटी। हाँ बौआ, अहाँके जब जब बौआ के याद आयत ने, आबि तऽ भेंट कऽ लेब। कैले कानै छै? नहीं कान जन, मौसी एते भेंट करैला। बेटा चुप, मौसी मौसी के छोड़ के जाइ छै तै कानै छियै। नहीं कान, नहीं कान हमर बेटा, नहीं कान, चुप चुप। चल बुआ चल, हे बड़का नहीं बुआ ले, बुआ निमन से कर रही है। हम तोरा आर बिना केना? नहीं का, हम टाइम मिला के सब दिन एबो तोरा भेंट कर। नहीं का। नीक से रहिए तो सब, बौआ के ध्यान रखिए, टाइम टेबल से दिया खाए लो ओकरा। हो तो चुप होते, टेंशन नहीं कर, हम नीक से रखबै। अकेले नहीं छोड़िए फिर चल के। लवली चल बुआ, लेट है जे, चल ले बुआ। है चिंता नहीं कर, एबे करते ने, गामे पर जा रहल छी ने, फिर एबे करते। अब ये तू चल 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 बौआ, काने चल ले, निमन से रहिए। टाइम देखै छियै, टाइम भऽ गेला। कनि हमरा 5 मिनट टाइम दे तू, 5 मिनट। कथी भेल? कनि फोन लगा कनिया लग कि अपन नहिरा गेलै कि नहि, बुझले? तऽ ओतऽ जेतै तऽ ओतऽ हम दिन गिनऽ लगबै, कए दिन भेलै। बेसी देर तऽ फोन नहि ने करबै? नहि नहि नहि, कनिए देर तोही कर, तोही बात कर, हम नहि करै छियै। लेकिन पूछी गेलै कि नहि। लगुन लगुन नहायल देबै। कते धार फराइ छै? ले। हमी बात करिए। कही ना। अरे, आदमी नहीं बजे हौ। तऽ कथी? कंप्यूटर बजे हौ। कंप्यूटर बजे हौ? हाँ। जा, फोन नहीं लगलू। निमन से लगा ना, शुद्ध मन से लगैते नहीं रही छ। ओरे शुद्ध मन नहीं बुझाया हमरा। आ कहि दिलु, हमरा से नहीं झगड़ा कर, बुझल कि नहीं? कहाँ फोन जाए? अरे, नहीं लगे। हाँ, ओकरा में तू करै छी अस्मिता बौआ में? हाँ। तऽ कहूँ नहीं लगैत होतै, मोबाइल तोबाइल कुछ भऽ गेल होतै। अच्छा ठीक है, तू टेंशन नहीं कर। अखनी हम ऑफिस जेबे करै छी, अस्मिता दीदी तऽ ऑफिस एतै। तऽ ओकरा से हम पूछि लेबै गेलै कि नहि गेलै। अच्छा अच्छा, हाँ, ई बात ठीके रहतै, लेकिन पूछ के कौन सा टेंगरा कर। तऽ तू कथी करबी? हाँ, तऽ हमरा झगड़ा करे लोग होत ना समधी से, कहबै चटे भेज देला। जो ना तू। ले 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 तोरा जेना मन तेना, लेकिन लिमिटे में सब चीज करते। बेसी बड़ उकताइ छै, हमरा डर लगैया। ई तऽ मुक्ता छै, कनी कोनो ककरो मारै छियै? तेना बुझाइ दिन घटी नहि, हमरा बुझाइ दिन बढ़े, तू तेना करै छै। बढ़ि गेल है दिन की। समधी समधी जे है ऊ दिन बढ़ा देलकै हमर, नहि तऽ नहि बढ़ती। तू सुख शांति से घर में रह, बुझलिए? पोता तोहरा पुतवा तोहरी एबे करतै। जा जा, तू जा, तू जा ऑफिस जा, लेकिन फोन करे दिया जाते है। केहन भऽ गेलै समधी, हमरा तऽ पछतावा होइए। ओतऽ लऽ जाकऽ बलू एतऽ चलि अइतियै, तकर बाद दुनू बाप बेटीके मिला दैतियै। नहि नहि नहि, हम स्वार्थी भऽ जायब, एना नहि होतै। भने गेलै तऽ जाय दै छियै, एबे करतै हमर पुत। बौआ के रौदा लागि गेलै। नहि नहि, कते कहै छल। चलो पप्पा। सर, हम ई की देख रहल छियै? लवली, ओकर बेटा, ओकर मताई, साथ में बुढ़बा, सब एके साथ। ए अच्छा बात है, सब चलि अली घरे। तऽ ई बात पहिने हमरा अर्जुन के जाके कहऽ पड़तै। आब नहि खेले में मजा लगतै। सर, केना हेतै? चलि अली आब। बाप, हम अही लए जाइ छलियै। कैला? कैला अहाँके काका, अहाँके दीदी आ उ सर जे अहाँके भगना हब से बुढ़बा खेलैते खेलैते जाइ छल घरमे। ए, एहिके मतलब सब कोई चलि एली दोस्त? हाँ यौ दोस्त, चलि एली, ताहि दुआरे हम अहाँके कहलियै। नहि चलि एली ने, ठीके है दोस्त। करू ना फोन, जल्दी रह से दी। करू ना। ये तो तोरी के तऽ जति कतऽ रहबे न करतै। करू फोन। भाग के जति कतऽ। हाँ। साहब, फोन उठो। सार के आई हम देखाइए देबै की उठैलक कि नहि। दोस्त। हैं? ई सार पुलिस बा तऽ फोने नहीं उठाबै। भेलै ने, अहाँके हम ओही टाइममे कहि देने रही कि पेशकी पेशू, पेशकी पेशू, तऽ अहाँ सुनित नहि रही। यौ दोस्त, हम तऽ सोचली कि काम करते तब हिते देबै पैसा, ओना नहि देबै, लेकिन आब हमरा बुझाइया कि सार के दिहे पड़तै पहिनते। हमरा नहि। बुझाइए कभी काल अहाँके दिमाग कम हब, बुझली कि नहि? बादमे दिमाग लगी हब। चलू आयल छी ना। दऽ दी पैसा। हाँ तऽ दिए नहि पड़तै। तऽ हमरा लग तऽ नहि है, अहीं के लिए पड़त। बुझबै तऽ हम कतऽसँ लबी आब? हैं आँय? कतऽ से जे ओही दुआरे हम रही कहने कि पैसा बचल उचल हब कि नहि, तऽ कहली है। है, चलू। चलू चलू। ऑफिस अखन तक नहि खुलल है, टाइम तऽ 10:15 भऽ गेलै। स्मिता दीदी एलै कि नहि आइ? ओना तऽ ओ कहियो ऑब्सेंट नहि करै छलै, कोनो समस्या तऽ नहि पड़ि गेलै? एक केकरो हाथमे चाबियो नहि देने है। ऑफिस बंद कऽ के देबै, प्रेशर एते है, टेंशन होतै। एक बार फोन कऽ दै छी स्मिता दीदीके, तऽ ओना कोनो विशेष काज नहि रहै छै। हैं? फोनो कटि जाइ छै। हमरा बुझाइया कोनो एकरा समस्या भेल हेतै, एकरा रूममे जाय पड़तै। ओना जाइ ऑफिस बंद कऽ देबै तऽ काम बड है, प्रेशर बढ़ि जेतै काल्हि हमरा। देखै छी कतऽ है। ले बेटी, आब अपन घर चलि एला तू, हमरा मन से बोझ हल्का हो। आब अपन काज पात सम्हार, 5 कर या 25 कर, जे करबी सब किछु तोरे हाथ में छै। केना पप्पा हो, अखनी तू छिटे छा तऽ हम 5 25 केना करू? हे बेटी, हम अपना जनता में बहुते करऽ के कोशिश केलियै, लेकिन देखी आइ हमर कारण से ई घरो फँसि गेल छै। आब ई बुढ़ारी में हम बेसी टेंशन लै नहि चाहै छी। पप्पा, तू आब टेंशन नहीं कर, आब हम चलि एली नहि आ रहि गेली घर के बात, तऽ अर्जुनमा से केना को पेपर हम लेबै से हम पूरा लेबै। तोहर जमाइयो हमरा साथ है ने, हम दुनू कोई एहि घर के केनो का अर्जुन से छीने लेबै। गे बेटी, तोर बाप ठीके कोई ओकरा नहीं आब दिमाग में बेसी नहीं फुराए, कथी करब नहीं करब, जे करब से तू ही सब कर। गे माय, पप्पा के नहीं फुराई है ना तो छोड़ दही, हम आ एकर पप्पा मिल के सब चीज हैंडल कर लेबै, बुझले? तू सब ओते चिंता नहीं कर। ठीके छै बेटी, अब हम ओते चिंता नहीं करब, बुझला ने? यजमान से जे जेना बात करे हम कर, कि की करबा से तू ही सब जान। अब हम जे करे के छलै बहुते केली। ये जाउ ने, पानि तानि लाउ ने, प्यास लगल। सुता दे, सुता दे, एकरा किछु नहि कर। सुतल नहि जेना बुझाइ छै अनमन भगवान ने। हाँ, कते कम से देखै छौ, बुझि गेलियै अपने तकलीफ तोरा नहि। चाची। चिन्हलो ने? अच्छा। रुक, हम आबै छी। हाँ। अच्छा। बैठक बौआ। तब कहै छै ने लोक, नफरत करै छै तऽ नफरते मिलै छै आ जे प्यार करे ओकरा प्यारे मिलै छै। एते दिन नफरतके आगारीमे तऽ हम अन्धा भऽ गेल छलियै, कहियो हम ककरो प्यार से नहि देखलियै, तकर परिणाम आइ हम भोगि रहल छी। एहन घर द्वार सुन बुझाइ। हमर फ्रीजम एहिठिना रहै छलै, कते नीक घरमे हँसै खेलै छल, पूरा घर सुन लगै। अस्मिता दीदी, अस्मिता दीदी छी? अस्मिता दीदी, अस्मिता दीदी, अस्मिता दीदी, अस्मिता दीदी। सर, अहाँ? हाँ सर, कथी भेलै, कहू ने। हमरा की भेलै नहि भेलै से छोड़ू, अहाँके की भेल? कथी सोचै छी? सर, काल्हिए से हमरा एको दिन नहि नीक लगै। जखनी से फ्री चल ना लवली मैडम गेलै, घर सुना सुना बुझायल। छोटे से हमरा लग रहि गेलै फ्री चल, आइ आँखि के सोझा से दूर गेलै से हमरा नहि नीक लगै। हँ अस्मिता दीदी, अहाँके बात हम बुझि सकै छी। अहाँ अपना जिका सबके रखने छलियै, अहाँ पर की बीतैत बात से हम बुझि सकै छी। सर, हमरा काल्हिए से कुछो नहि फुराइ है। जखनी से गेलै, सुधिए बुद्धि हरा गेल है। कथी करू, नहि करू। अस्मिता दीदी, ओ गेल रहे तऽ बढ़िया बात है ना, कैला कि अपना मतार बाप ले गेलै। अपना मतार बाप ल हिल मिल कऽ रहते तऽ बढ़िया बात है ना। आ एकटा बात आर कहब, सब कोइ जे घर पर रहे तऽ हम बिदागरी लागी आयल नीक नहि आयल। हाँ सर। लेकिन हमर ससुर कथी कहलकै, पहिले हमरा घरे जेतै। तऽ हम कहली चलू ओके। आइ ओकरा घर है तऽ हमर मतार जे कोहली जी का घर में को के पोता पुतोहला, तऽ काल्हि भने हमरो घरे एतै। हाँ सर, से तऽ जाइ। हाँ, तऽ एहिमे टेंशन करैके कोन बात है? काल्हि भने हमरा घरे एबे करतै, हमरा घरसँ ऑफिस एबे करतै, अहूँ ऑफिसमे जुड़ले छी, सब कोइके भेँट घाट होबे टा करतै। हाँ सर, से तऽ हेतै, लेकिन गेलै ने तऽ हमरा नहि नीक लगलै, तऽ हम होइ छै, होइ छै। एक साथ जब रहि जाइ छै ने तऽ ओ दूर होइ छै तऽ किछु बुझाइ छै। तऽ एना करू, अभी टेंशन नहि करू। हमरा काल्हि बहुते प्रेशर भऽ जेतै कामके, ऑफिसके चाबी लऽ के आयल छी। अहाँके नहि है मन ठीक तऽ अहाँ रहू, हमरा चाबी दऽ दिअ, हमरा ऑफिसमे बड़ काम छै, हमरा काम करऽ पड़तै। होतै सर, आइ हमरा छोड़ि दिअ, काल्हिसँ बरू हम आयब, वएह है काँटीमे चाबी लऽ लेब। हाँ, टेंशन नहीं करू, आब खुशी खुशी रहू। बुझियौ ओ दूर नहीं छै, सब कोई एके साथ छै, बुझलियै ने? कतऽ कहले चाबी एगो है, फोन सोन करत तऽ कनि हाथ से सब बुझैत रहब, हमरो कहब। होतै सर। हेतै, टेंशन नहीं करू। सरोके कहनामे तऽ ठीके है। कते नीक लगलै मैडम खुशी खुशी गेलै अपन नैहरा। एते दिनसँ तकलीफमे छलै, तऽ हम कैले ओते चिन्ता करै छी? आब ऑफिसमे तऽ मिलबे करतै, फ्रीचनो मिलतै, लवलियो मैडम मिलतै, तऽ भऽ गेलै की। कनिका स्मिता दीदीके फोन करै छियै, हाल खबर तऽ बुझि लेबै ने। हेलो अस्मिता दीदी। हाँ गे, अस्मिता दीदी छौ, नहि चिन्है छियै? केहन बात बजै छै दीदी, तोरा हम नहि चिन्हबौ? केना छै, कोना हाल खबर केना हौ? गे, हम तऽ ठीके छियौ, लेकिन तू केना छै आ फ्रीचन हमर केना हौ? गै दीदी, हमहूँ ठीके छी आ बौआ नीकसँ है, बुझलिही? लेकिन तू एना मनुआ के केला बजै छै गै? कुछो भेलौ आ? नहि गे, नहि कुछो भेलै, लेकिन एको रत्ती नहि नीक लगैया घरमे। गै दीदी, नीक तऽ हमरो नहि लगैया। केना नहि केना बुझाइत रहै। आ तोरा हम बहुते याद करै छियौ। हे उदास नहि हो दीदी, ऑफिस तऽ हम अयबे करबी नहि तऽ भेंट घाट होबे करतौ। हम पापाके कहै छियै से हम ऑफिस जेबै के होते बहिन होते। ये ने सुन न, ऑफिस तू नहियो जेबे न तऽ लेकिन हमरा सब भेंट करे लए चलि अइह की होते ने। आ एकटा बात बहिन गई, की कहै छै अर्जुना फेरो आयल छलो घूरि तुरि के? नहि गई दीदी, अर्जुनमा नहि आयल छलै। आ अयबो करतै ने तऽ ओकरा हम छोड़बै कहाँ से? नहि अयतौ आबू। हाँ गे बहिन, आब जे ओ अतै तऽ ओकरा डर नहि है। अच्छा अच्छा ओहो ले ने, सुन न बौआ के बढ़िया जकाँ रखिया। हाँ हम बौआ के बढ़िया जकाँ रखबै आ तूहो बढ़िया जकाँ रहिहे, बुझले? हेतै बहिन, ले तऽ रखै छियौ। आ फ्रीचन के टाइम टेबुल खिया दिह गे, दुबरा जेतै छोरा। होते ले बहिन राख। एते बात कऽ लेली तऽ हमर मनमे तसल्ली मिल गेल। दुश्मन लोग सब दोसर कोई होय है लेकिन हमर बेटे दुश्मन है। गेले ऑफिस की बात नहीं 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 भेल, कुछो नहीं गेल, कहबो नहीं केल के क्या छै? पहिला पिटायल छै तू। मोबाइल हरा गेल रहा आँय, फोन नहीं लगै छलो मोबाइल में, कैले नहीं केली फोन रे? गई बिसरि गेली हम, आ तू केला नहीं केलही? अरे तू बिसरि गेली फोन करै ला आ तब उनटे कहै छै कि तू कैले नहीं केलही? गे माय, हम ही बिसरि गेली किया। ऑफिस में अस्मिता दीदी नहीं छलैया। नहीं छलैया? कैलू काम छोड़ देलकौ से? काम नहीं छोड़लक गे माय, ओ सब काल्हे कहाने चलि गेली किया तऽ ओकरा नीक नहि लगै छलै, ताहि दुआरे ऑफिस नहि आयल छलै। अरे तोरा तो था भेलो जे उ सब चलि गेलै कहि के, आँय तऽ कैले नहि फोन केली? गे माय, ओना हमरा थोड़े था भेलै। हम गेलियै ऑफिस, ऑफिसमे नहि देखलियै अस्मिता दीदीके ने, तब ओकरा डेरा पुगलियै। ओकरा डेरा जे पुगलियै ने तऽ एकदम कानै छलै। कानै छलै? कैलाकि हमरा बेटाके हमरा घरवालीके कते दिन रखने छलै ने अपना साथे। हाँ हाँ। ओकरा माया छूटे छलै, ओकरा हम समझा बुझा देलियै, कहलियै कतौ थोड़ी गेलियै, अपने घर गेलियै ने। हाँ हाँ। केना कऽ समझा बुझा कऽ ओहिमे हमरा लेट लागि गेलै। ऑफिसमे लेट तऽ कामके प्रेशर छलै, केना कऽ फोन करियै ककरो कनि बुझी ने। हाँ रे बेटा, ओकरा केना नहि माया छूटतै? आँय बेचारी हमर पोताके बड्ड केना यऽ आ पुतौआके सेहो, तऽ माया तऽ लगबे करतै ने। ओकर गुण जिंदगीमे नहि बिसरै वाला है, तते उ केना है। ए ठीके है, काल्हि चलि गेल है कि नहि, तऽ आइ तऽ एक दिन भऽ गेलै, तऽ आब 6 दिन बाकी है। आ 6 दिन जे बाकी है तऽ 6म दिन साँझ तक तू धरना खसा दिह आ चुपेचाप लग। मतलब तोरा कदम 6 दिन के साँझे में हम हाँ ओकरा घर पर चलि जाए। साँझ से पहिले साँझ में हमर घर जितना जेबै तितना रहऽ नहीं पड़तै। कैले रहि जाए तऽ 7म दिन भऽ जेतै, तब 8 दिन भऽ जेतै। बेसी दिमाग नहीं लगो, कहलू 5मे दिन चलि जइह, एक दिन रहे के मन होता। अगर 1 साल भऽ गेलै, एक दिन हम रहि जेबो तऽ तू रहि जो, लेकिन 5मे दिन जो आ 6म दिन हमर पता बुझले? ठीक ठीक ठीक, तब हम कैला जाब, हम लास्टे दिन जाए। हाँ तऽ लास्टे दिन चल चल मुकान धो आ चल दै चुकन नाश्ता कदी खा।